ये कनिया एना लू एना कऽ ओहि लए धऽ दियौ। आब हे विष्णु भगवान के कनिका अगरबत्ती देखा दियौ। अइया। हाँ, जो हो विष्णु भगवान, एकरा कनिका बढ़िया से भनसा करे के सिखा दियो हो। दीदी, हमरा अभी भनसा कर। उ तो हमरो बुझल से तोरा भनसा कराबी छो, हम उ नहीं कहलिय, हम कहलिय भनसा में सांस बरकत दियो हो। दीदी ला अब चढ़ाबै, ये लगा रहा ना दूर। विष्णु भगवान पिता आ गेल तोरा पवित्र। नहीं दीदी, अल्टर से धराइए गेलिए ताहि दुआरे। ए दूर, ई दूध के पैकेट आइ काल्हि कते मजबूत आबऽ लगली, फटबो नहीं करे है। नहीं फटी है। अहाँ ला ना दीदी, हम फाड़ि दै छी। ला। हे, दिमाग नहीं छौ तोरा? ला। दीदी, हम अपना घरे दांते से फाड़ि लैत रहै छियै। मतार कुछो नहीं कहै छलो? हाँ नहीं, माया सिखा देने है। तू तो सामान के जूठा कर देत होबो। कोन रंग के तू भनसा करत होबो? आय अया, उ सब नहीं छो चला वाला। होतै तऽ हमरा घरे सब चीज सिस्टम में होई, सिस्टम में। दीदी, तऽ एकटा कैंची कीन देब, कैंची से काटि लेबै। आ हाथ में कथी गुण धऽ लेने छो? अब हाथ में ओते दम नहीं कि हमरा बड़ मोन खराब होबित रही। आ हे, कोनो बड़ बीमारी छो से? दीदी, हम कुमार में एकोटा दवाइयो नहीं खैने छी। बाबू, वही दिना हमरा अयली तऽ पेट दुखाइ छलैया। अइया अबिते मातर? हाँ। हाँ, नया कन्या सब की है छहल बहल है, जहाँ बियाह भेला ससुरा में डेग धरते मातर पेट झड़ी मुंह झड़ी सब पकड़ लेलक। से बात नहीं कहलियै, हम कुमार में ओते नीक छलै, हमरा कुछो नहीं होबे छलै, लेकिन ओहन अबिते मातर ला तू ताले चाय बनबो, हम कनिका वही घर से अभी। तऽ टीका कऽ दै छी, आउ ना, चलो भी। एह, कथी जाउ कल पर, ओहि जे छिपा लोटा धो लै छी। कल पर जाउ तऽ ओहि जब मैं धो ओते के काम करते कोनो ने। अगे सुन त। कथी कर ये मरा ना दिमाग ना उतर रखे इनको। कैला कथी? भरि गाँव तू कथी ढोल पिटने छी? कहाँ कुछो ढोल पिटने छियै। ओते बड़ाई न कर, पूरे गांव तू बड़ाई कर आगे। कथी बुझी जी के खाए के लाओ का था घर में? तोरे कारण से घर में सांस बरकत न है। हम कथी कैले जे एना सांस बरकत के छी? नहीं, हमरा कारण से, अहीं कारण से बढ़ब घर में। पागल नहीं तर, पूरा गांव तू हल्ला करने छी कि हमरा लग बहुते पैसा है। कै गो रुपया हो घर में? कै गो रुपया हो सार? तू हमरा गर्दन कटवाबे की? धौआ रहू ने चाहे नहीं रहू, लेकिन हम बहरा में बड़ाई जोगे बहरा में बड़ाई करे छे आ इहे जे चोर डाकू लाग जेतौ तब केना लाग जेतै? सौ तीन सब अपना अपनी के साँझ के बड़ाई कर त हम कमजोर तो पड़ि करे जेबै। दही ना, जेकरा बड़ाई करे के तेकरा तोरा हम से बड़ाई करे छी आ अभी हमरा सीधे कहे कि रे तोरा पैसा देबे पड़तौ। अपने मन हम दे देबी ककरो पैसा आय? त तू जे छिटबी ही त नहीं लोग सोचतौ। ए, अपने मन हंसते ही लोग। बुधिया हो एतबे त कथी करबे? बुधियो बुधिया हो एतबे। आ देखू ना, हटबे तब नहीं करत रहू। देखबे त आरो हम बड़ाई क के नाम ऊंचा कर छी त यहाँ के दिक्कत लगैया। हमरा नहीं चाही बड़ाई, हम जे छी तेहने कही। बड़ाई के चक्कर में एक दिन तू गर्दन कटवाबे हमरा त बढ़िया। ई उजर उजर पेन में त बढ़िया लगतौ। ए, अपने मने उजर उजर पेड़ छी, आदमी के मरनाइ ओते आसान बुझाइ है। आसान न है त कथी भारी है? त कथी भारी ना है? त केना तोरा मौसा के मार देलकौ? त हमर मौसा भट्ठा वाला रहे ना, ओहि दुआरे ना मार देलकी दुश्मनी से। फेरू बड़ाई, फेरू बड़ाई केले भट्ठा वाला रहो कि सार भट्ठी वाला रहो? भट्ठा वाला नहीं रहैया। भट्ठी वाला रहो, ओकरा भट्ठी कहै छै जे दारू चुअबै छै, एकरा भट्ठी कहै छै, भट्ठा न कहै छै। भट्ठा कहै छै ईटा पकबै छै तेकरा। जो भकाई जैसे हम अपन बड़ाइयो बड़ाई एहन कर जे लोग पचि जाए, ये नहीं छिलक सीधे औकात घर दुआर देख तू कथी कथी सार जेकरा घर में एते पैसा रहे, ओकरा फूस के घर रहतै। ई ना हो। बेची हमरा दिमाग पर नहीं मारू, ओनो दिमाग कमजोर हवा आजकल भऽ गेल। दिमाग सार दिमाग हम लोही बदल के कुछ देबू एक दिन। हाँ देखै छियै? कोढ़ियबा के हाथ बड़ बहसल है, कोढ़िया फुटा देबे जे हमरा भेट पर मारे लगी दौड़ैत रही से। बड़ा नहीं कहाँ दुन करिए भागो, कुछो है नहीं, हलल छिपा धो लै छियै। हाँ, ये बहुते सुंदर सुनबे कैली आ पता ना देखला हमहूँ के बाद पता सुनलियै। चलती ना। हाँ चलू चलू भौजी चलू। आ यहाँ कतौ लेने छियै? नहीं, आगे दीदी हम सब धिया पुता छी तऽ कथी लऽ कऽ जेबै? ए चल न बाद में दऽ देबै। हाँ ये चलू, ये छनर पुआल के लल छी, बड़ बड़ैया है, चलू ओकरा लऽ के जाय। चल। ये छनर पुआल दीदी छियै ये। भौजी, ये भौजी छियै। आयो गेट लगेने छी दिनो कऽ। ये दीदी छियै ये, आउ ना, ये दीदी नहीं छै अंगना में। जा गई दैया, आई पूरा हेरा हमरा घरे कैला कोनो काम हबा। ये दीदी चलू ना, ढिमकी दीदी दियादनी के जाइ छी देख ला, कहाँ दुना बड़ सुंदर है, चलू ना देखाब छै अपनो सब। ये मणिपुर वाली कन्या देख जाय के तो हमरो मन ह, लेकिन भनसा चीज चढ़ा देने केना जाओ छोड़ के। चलू ना दीदी देखाबै छी, आब तऽ भनसा करब। बड़ सुंदर है के कान, बड़ सुंदर है, चलू ना अपना और देखाबै छी। ये बड़ैया भौजी, अहाँ तऽ खाली बड़ैये करैत रहै छी। चलू ना, जब भी अबै छी तभी भावे खाइत रहै छी, एना तऽ फ्री बैठल रहै छी। ये ओ नाइट के नहीं बाजू, शहर बाजार में बियाह भऽ गेल है तऽ रुआबे चेंज भऽ गेल है। हम सब गाँव घर में रहै छी तऽ नहीं भनसा भात करऽ पड़तै टाइमे पर। ये भौजी, भनसा भात तऽ दिनो में करब, चलू ने पहिने देख के अबै छी। अच्छा लू, अब एते कहबे कर छी तऽ अबै छी आँच कनि मुझा के। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। भौजी गे लुखिया, जाय जाय तऽ करै छी आ कथी मुँह देखाइ नहि देबही? कुछ कुछो लइयो के जाइ छी? ये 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 चलू तऽ चलू, हाल देब मर्दबो नहीं घरे। हाँ ये भौजी चलू जल्दी। चलू चल चल, ओहि दने चलू, नहीं दने चल। गेहूं उंगने बरसी छी, खेतो रोपाय के बाकी या। है। ए भौजी, कहाँ जाइ छी? सब गोरा साथे कोनी जाइ छी? ये कतऽ जाबै? जाइ छी ढिमकी कन्या घरे, ओकर छोटकी दियादनी के देख। ए बोंगा भैया के घरवाली के देखे जाइ छियै। हम तऽ ओकरा बियाह में बहुत मौज कैली हम दुनू ना। वे भौजी एते मजाली ना, बाते छोड़ दू। ए लोला कहै छै बात छोड़ देला तऽ जाउ ओनहर, माँ क्यों अहाँके पकड़ने हवा। ए भौजी, उ बात न कहलियो, कहली बहुते मजा मस्ती कैली जे। ये मजा मस्ती कैली बहुत, दारू पी के तऽ सब रही टेरा, हमरे सबके सिखाबै छी। जेना हमर साई बरियाती गेले ने रहै ओते बरियातिया में, आ ओहि बोंगो से सुंदर हमर घर वाला मात्रे लगी देख में नीक। ए भौजी, ओते काला बड़ाई करी छी। भागो देखी ना दोस्त, उधर रही फाटले शर्ट पहन के गेल नहीं आ, देखली? नुकी पहनले आ, टूटल चप्पल पहनले रहे, एते बड़ाई करी छी। आइ हमरा सब ला बड़ाई करला से चलत? हाँ, ओ तऽ कहला हमरा सब ला बड़ाई करै छा। भागो दारू पी के रहा गेल तऽ पूरे गौवा मिल के थुरल को। ये दीदी ओहि ला बात कहाँ करते रहे लोला पोला, जरे चलू ना देखे ला आयल छी। हाँ चल चल चल। ए, ए, जाओ जाओ, पूरे बड़ाई हमरे सब के मिल जाइ छी। खाना उना बना दल, खा ले। ले कनिया छानू चा। आब ये ये हे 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 गे दैया के कन्या के मुंह देख लेलिए हे। ये मोनकला बाजै छी, बैठू ना। बैठ रही की ये? बैठू ना, कथी बैठो ना गेले, बैठू ना। ये लो बैठू ना, ये लो है बैठू ना। ये बैठू ये ना। ये मनपुर वाले कुर्सी हटाउ ना, बीच में से महाराज बन गेल छी। अहाँ खुशी भऽ दियौ ना। ये दैया हम सब चाय पिए के टाइम पर चल लेलिए। हो हो कन्या हाथ के चाय पी लेबै। आइए कन्या देखै ले कि चाय पिया? ये दीदी, चाय पियाए बाद में, कनिका कनिया के मुंह देखा दू ना। गे माय गे, केहन छमर लटकी मुँह है, अबिते मात्र चाहिए मांगि लेलकै। ये लू पहिने कन्या देखू, चाय ताय बाद में पियब। आ भेले भेले भेले, लेकिन एगो बात कहियो ढिमकी कनिया, आय भर गांव बड़बड़ाई चली है ये ढिमकी के दियादनी बड़ी सुंदर है, नाक लेकिन गोल मोटा है टाइप के छो, ठार नहीं छो पूरा। हाँ अही सन के अहाँ के देह जेना चतरल है तेहने एकर नाक चतरल है। दूर जा, हमरा सन के जे तोहर दियादनी जे भ जतौ ना त चांद में हिलोरा घर वाला लगा देतै। ए चुपू ना, चाय पिए के तऽ पीउ ना तऽ निकलू। ये एकटा बात कहू, अहाँ के ओकर देवर के जे रहे बियाह भेल छोटका के, तऽ हम रही देखे गेल ना, चानी के ठेसा रही देने। ठेसा रहिए देने? हाँ अढ़ाई भरि के। नहीं ध्यान हबा कनिया। भौजी केहन बड़ैया है, जहाँ जाइ छी तहाँ सबके मुँहे पर दुसि दै छै। दूर छोड़ू ये बौआ, लू ये लू कनिया लू, चलू ये चलू चलू। ये रुको ना। लुकिया चलू ये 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 रुको ये ना। बैठू ना ये। ये चाय बनल है पी लै छी। हे दीदी चलू ना, कनिया देख लाली के कथी करना, ये मुंह देखाय कहाँ देलियै अहाँ दीदी? ये मुंह देखाय बैठू ना। अहाँ के कनिया के ठेसा चल देने तऽ दियौ ना। ये बैठू ना, ये बैठू ना मणिपुर वाली। ला कनिया ला, आ चाय दा कनी। गे माय गे माय, 5 रुपया के तऽ एगो चॉकलेटो नहि दै है आ बड़ाई कते छिलकबै है दाँत वाली। हे कनिया, आई 5 5 रुपया के बात करी छा गई दैया गे दैया जैया हमरा बियाह भेलै तही दिन हमर घर वाला मुंह देखाय में ई 5 रुपया देलकै आ जेहने ढौआ दैते हमरा 4 गो धिया पुता भऽ गेल आ अहू कनिया के ई पैसा जे सैत के रखतै तऽ तुरंते खाली कोख भरि जतै। हे दा ना दियौ बड़ी कनिया दियौ। लाब अपने हाथ से दा। बिस्कुटो खबै। रुकू रुकू रुकू। ये भौजी हमरा नहीं देब। अते अते चाय पी तऽ गैस्ट्रिंग बनि जाइ है, हम सुनने छियै। हाय हम पी लै छी कनिया। लू या लू हे बच के चाय गया दैया गया दैया तू तू हाय केहन लुरि गढ़ी कनिया छौ लाइ लाइ एकरा चायो बनबै के ढंग नहीं है ना कान तऽ हबे न करे चायो कनि बढ़िया बनैती तऽ नहीं होइतै गे छी इहे चाय पीतै बाहु बा कुत्तो नहीं चाय पर मुततै। आइए अहाँके कथी चाय में खराबी लगे कनिका कहू तऽ। कैला नया कनिया बहुरिया के तऽ चढ़बै छै आँय ई चाय छौ हमरा सबके घर में ना तऽ एहन मारो नहीं होय ऐसा सुंदर मार होय। ये दीदी नया कन्या बहुरिया है धीरे धीरे सीख लेती बुझलिए नहीं। ये चुप दी आदमी के ऊपर तो पर्दा नहीं झापू जना हम सब बियाह के काइले नहीं रे मर्दाबा के जब तक लोल में लोल नहीं सटे है तब तक चाहिए नहीं होई है आ कन्या के भागो बियाह भेलो के आए काल में देखो तो कौन साड़ी पे ये हटू ना रुकू ना कनी कहै छियै हमरा से जे करबा ना त देख ना नथिया पेरने छो ना टीका पेरने छो है। उठ कथी के बड़ाई होइ छै गे? कनिया देखायल छलियै। कनिया देखायल छलै। कनिया देखायल छलै। कनिया देखायल छलै। कनिया देखायल छलै। सुनू ना कहै छी असगरवा एनी आउ ना। तभी से हमरा दियादनी के हमरा चाय के बड़ दुसलक। अहाँ घरे केहन खानाइ पिनाइ बनैया से बहुते बढ़िया से देखने छी। कनिका दियौ चाय रतिया। ये साल के नतनी अरे तू दोसर के घर में बड़ाई करी छे सार अपना घर में पहले तोरा वैल्यू हो वैल्यू हो कनको कनको वैल्यू हो ये बड़ाई पूरे गांव ये बड़ाई कने है। हां जानै नै छियै उठ। से। ए, उठ धर चाय पी ले बड़ सुंदर चाय है गनी। चाय पी से का तोरा खर्रा भजा छु जीव में तो केला पीची के नहीं खा कनी हाथ के पी ले। उठ बे के। नहीं निमन चाय त केला पी छी निकलू ना एतऽ से। चल दियौ ना चारो चार चलो रतिया। की ना चलो ना कनिया दऊ सब हेयर बन के आल चलो ना। निकलू ना चुपचाप एतऽ से अतबा बनी मन चल घर। बे चल बे चल बे चल बे। ए असगरवा दियौ ना चार रतिया। अब घरे जाइ छी अंगना में देबै। ये बैठू अहाँ सब ऐसा दिन गेला के केला एलियै दिमाग ये नहीं कते है। बड़ाई करत रहे केना मरल हे गेलै। देखियो आबे के छला अहाँ सबके त केला एते कनिया देखो ओकरा लऽ के केला एलियै। ये गाम घर के दियादनी छलै ताहि दुआरे दीदी लऽ के एली। हम लेते उहो कर दै छी केकरो लऽ के आबि तब हमरा अंगना में ओकरा लऽ के जे टपली नहि तऽ यहू सबके बेगला देब। चलू दीदी जाइ छी हम। लू जाइ छी लू। आइए दीदी कते बड़ाई करै छलियै एहने एहने आदमी के कहै है बड़ैया रे बड़ैया घर में घुस छै गढ़ैया। ओते बड़ाई छिलकलकैया हमरा चाह के जे दुस लगा ना त मन कर छले टकुआरी लऽ के दांत घिच लेती। ई बड़ खत्म है एहने रे साँझ से थुराय खाइत। ई ये गांव में देखियो ना अहाँ अभी तक एकेटा नमूना के देखलियै एक से एक नमूना सब है।